नहि तऽ की होतै इतिहास आइ अमेरिकामे कथी हार्वर्डके सैयों वर्षके इतिहास है, तऽ ओकरा गर्व करै छै। ऑक्सफोर्डके यूकेमे कथी मना हो रहल है। की होइ छै कि जहिया अहाँके पुरान हिस्ट्री, कइयो वर्षके सभ्यताके पहचान, इंडिया कथी तक्षशिलाके नाम लै छै अहाँके विभिन्न यूनिवर्सिटी पुरानके, अखनी IIT के ओकर बड़का लोकसभ है। तऽ कहैके मतलब कथी, पुरान संस्थाके अहाँ जीवित रखबै, पुरान इतिहास जीवित रहबै, तऽ अहाँ रियली अहाँके एक सभ्यताके समाज बुझायत। नहि तऽ अखनी टुप्पा बाबर टबा पलायल नहि कहै छै। यदि अखनी मात्र किछु लोग चमक दमकमे चलि एली, तऽ ओ क्षणिक आयल छै आ फेर एक बेर कोनो हवाके झोंका आते चलि जेतै, है कि ना? तऽ एहिसँ समाज मजबूत होइके लागि अपन हिस्ट्री बचा के राखू। हिस्ट्रीमे नीमन चीजके तारीफ करियौ आ नीमन चीजके जे से अहाँके सम्मान करबै, तऽ की होतै? ओहिसँ अमेरिकामे अहाँके सम्मान करैमे गर्व करै छै कि आहा, हमरा सब एहनो आदमी जकरा सम्मान करैके मौका मिलल है। तऽ से है, तऽ ताहि किसिमसँ। सर, एकटा हमरा ई नहि बुझि पेलियै जे चूँकि अपने CA अकाउंटसँ जुड़ल व्यक्ति, शिक्षा पर जखन रिटायर भऽ के एलियै, तऽ शिक्षे पर किया लगलियै? आओर क्षेत्र सब छलै ने, कृषि छलै, एतऽके टूरिज्म बढ़ाबऽके बात करै छी। चूँकि अपने अमेरिकामे छलियै, तऽ मिथिला पेंटिंगके लेल बहुत काज करै छी। ओना एहिपर एबे करब, लेकिन जे छै शिक्षा पर केला बेसी जोर दऽ देलियै अपने? बड़ निमन बात कहलियै। शिक्षा देखल जाय, सारा एरिया छै, शिक्षा सबसे बड़का मुतु है कि हर्ट देखाय। जेना काँच माटी के यदि अहाँ दुर्गा मूर्ति बना दियौ दुर्गा पूजामे, तऽ सब कोइ नतमस्तक होइ छै, है कि ना? आ ओकरे जैसे अहाँके ढेला गुलेली बना दियौ या अथी, तऽ लाते से मारि चलि जेतै। तो काँच माटी आ बच्चाके जीवन जे है से काँच माटीके तरह है। ओकरा केकरा हाथमे ओ माटी पड़तै, ताहि अनुसार ओकर भविष्य बनै छै, है कि ना? तऽ शिक्षा तऽ की कहै छै कि अहाँके, है कि ना, एगो आओर कहावत है कि मतलब कि विद्या अहाँके ने छै न चोर हार्य न च भारती भाजंग न च भागी। न अहाँके चोर ले जा सकै, न डाका ले जा सकैए, न भाई बाँट सकै, इवन अहाँके पत्नियो न ले जा सकैए। कहैके मतलब विद्या धनम सर्वधर्म प्रधान, रजो हरण न करि सकैए, से कहै कि ने। तऽ कहैके मतलब एते बड़का अमूल्य सम्पत्ति कि अहाँके एहिसँ बड़का सम्पत्ति हेबे नहि करी। ताहि दुआरे एकरे बचायल जाय, एकरे एहिके बचायल जाय। माध्यमसँ एहिठाम के लोकके आगाँ बढ़ाओल जाय। अगाडि बढ़ जाए। ताहिसँ विद्या से बड़का कोनो धने नहि। संसारमे कोनो जगह जाए तऽ अहाँके ओ अनुसार अहाँके जोरे जति विद्या जे लेकिन ताहिसँ जखन